जनकपुर धाम प्रदेश 2 के प्रस्तावित प्रबल आ सशक्त राजधानी रहल अछि। एक हिसाबसँ जनकपुर धाम प्रदेश 2 के राजधानी तय भऽ चुकल आ मोहर मात्र लागऽ बाँकी रहल अछि, लेकिन एतुका स्थानीय आ आगंतुक के लेल न्यूनतम आवश्यकता समेत पूरा नहि देखल जा रहल अछि। जनकपुर धाम प्रवेश करऽ समेत कोनो भी समय थाल आ पानि के समस्या रहल। एक रिपोर्ट। ई प्रदेश 2 के राजधानी जनकपुर धामे के दृश्य आ अवस्था अछि। ई नेपाल के कतौक नहि, अपने प्रदेश नंबर 2 के राजधानी जनकपुर धामे के दृश्य आ अवस्था अछि। बरसात के समय रहौक या नहि रहौक, जनकपुर धाम के पुल चौक में अपने के अहिना क आवत जावत करऽ पड़त। ई समस्या आइ के नहि, वर्षो वर्ष से अछि। मुदा तैयो एहि अवस्था से मुक्ति के लेल आ एहि समस्या समाधान के लेल केकरो कोनो चाँखि नहि छै। पुल चौक के ई सड़क धनुषा के पूर्वी ग्रामीण क्षेत्र के जनकपुर धाम संग जोड़ऽ वाला मुख्य राजमार्ग कही वा सड़क कही, वएह अछि। एहि सड़क के जनकपुर धाम यदुकहा जोड़ऽवला हुलाकी राजमार्ग वा हुलाकी सड़क तहिना एखन आबि कऽ शहीद पथ समेत कहऽ लागल अछि। जनकपुर धाम उपमहानगरपालिका वडा नंबर 16 में अवस्थित ई सड़क खंड में खदिया आ पानि जमला के बाद जनकपुर धाम से दैनिक जदुकाहा, सबैला भटियन, हंसपुर नगरपालिका, औरही गाउँपालिका, शहीदनगर नगरपालिका, कमला नगरपालिका सहितक पालिका आ गाम सबके यात्रु सबके अहिना शास्ति भोगऽ पड़ि रहल अछि। छै ई जनकपुर राजधानी के रानी पोखरी भऽ गेल 2 नंबर प्रदेश के। मान के चलू प्रत्येक गाड़ी अभी एने बंद भऽ जाइ है, डूबे है गाड़ी सब, मेंटेनेंस कम है, गाड़ी के चेकिंग करी है आ रास्ता के कोनो टाइटे नहीं करी है। बात इहे हम सब कहब कनी एकरा सबके कनी अपने सब जल्दी, कोनो बात नहीं, लेकिन कनी जल्दी एकरा सबके ठीक करवा दियौ। बिहान ने देखियौ कते गिरी है कते पड़ी है। सड़क जदू कहाँ तक शहीद पथ बनेलिए, घर घर से अपना से एक धुर माटी काटि के तैयार केने छियै आ तब ई सड़क के अथी भेलै। बनऽ से पहिले नक्शा लेलकै। हमरा सबके निडिल पॉइंट कनि थाह लागल कि कोनी से कोनी निडिल पॉइंट छै, लेकिन ई की केलकै अखनी तक निडिल पॉइंट नहि थाह लगा के जकरा सबके जे कार्यालय प्रमुख रहै से जनी मुँहे का मन भेलै तेनी मुँहे नक्शा काटि कऽ जबरदस्ती ओहि जगह सड़क बनबा देलकै। लेकिन वहु तक बनबेला बादमे अखन तक ओहि जगह पर माटी नहि पूरा भेलै, बिल पास भऽ गेलै आ बिल पास भेलाके बादमे अखन तक जनकपुरके राजधानीमे अखन एते भेर भेर डाँड़ पानि हेल कऽ जे गाड़ी घोड़ा जा रहल है, लेकिन एहि जगह पर नहि कोइ आइ नेता बाजि रहलै, नहि कोइ एल डी ओ बाजि रहलै, नहि कोइ डी बाजि रहलै, नहि कोइ सी डी ओ साहेब बाजि रहलै। खदिया आ पानि जमल ठाँव के लग पास में रहनिहार स्थानीय बासिन्दा सबके समेत दैनिकी में एकदमे समस्या भऽ रहल अछि। पानि जमि गेल आ सवारी साधन समेत ओहि पानि में हेल कऽ आवत जावत करऽ लगला के बाद लग पास सब दिस आब थाले थाल भऽ गेला सँ ओ सब घर सँ समेत निकलऽ में परेशानी भऽ रहल धारणा रखै छथि। अबैत जाइ छी हम राराबाग कैंपसमे एकटा टीचर छी, जाइ छी देखै छियै थाल कादो ई हइ। तऽ आब ई रोड विभागवलाके हम दोष दियै कि एक वार्डाध्यक्ष छी तकरा हम दोष दियै। हँ, वार्डाध्यक्ष एहिमे 4-5 गिट्टी 4-5 मात्र 4-5 जीप गिरा दो आ ई भऽ जाउ, ओ समस्या खतम भऽ जेतै। वार्डाध्यक्ष से तहिना हइ। हँ, आ अइए तऽ कनि कम सम हइ, ओहि आदमी खून होइ हइ, गिरै हइ, मोटरसाइकिलसँ गिरै हइ, बच्चा सबके लऽ कऽ गिरै हइ। हँ, एते समस्या हइ, लेकिन वार्डाध्यक्ष कमाइपर लागल हइ। कथीके नेता छियै? नहि रोड बनायब तऽ सबके घेर देब, हम आके ढटो गाड़ि देब। मैं घर दुआर गिरे हब, हम बुढ़ बुढ़ आदमी कतऽ रहब? अहाँ सब रोडके बनैयौ, नहि तऽ वोट अहाँ सबके नहि देब कहियो। आब ठकऽ आबै छियै रोके वोट लागी दाइए दीदीए, खाली अपना परिवारे लागी छी धरीके बनल आ नेता। अभी चुपचाप रोडके बनाओ, हमरा सबके गिरै छै मोटरसाइकिल गिरलियै गोड़ हाथ टूटि गेल। स्थानीय वासी सब जनकपुर धाम के नेता सब सहित एहि बाट भऽ कऽ दर्जनों नेता मंत्री सब दैनिक आवत जावत करैत अछि, मुदा तैयो एहि समस्या सँ केकरो कोनो चाँखि नहि अछि। एना बुझाइत अछि जे ई समस्या नेता मंत्री के लेल किछु नहि छै। स्थानीय वासी सब भोर के मॉर्निंग वॉक समेत कर आब अपना सब नहि सकि रहल आ घर से निकलनाइ छोड़ि देने बहुत कम निकलि रहल उपराग व्यक्त करै छथि। आब भी एहन हाल भऽ गेलै जे कोनो नया गाड़ी शादिये विवाहके कोइ अबै हइ, दीदी बहिन सब कोइ अबै हइ, मतारि बहिन सब जे हइ से ओहिमे डरे थर थर काँपऽ लगै हइ। कोइ घुरिए जाइ हइ, कोइ ओन्हिएसँ घुरि गेल हौ, दोसर रास्ता नहि हइ तऽ नहि। आ रास्ता निमन छलैए तऽ इएह सब केहन आदमी सब अबै छलै जाइ छलै, एका दरो दोकान बिजनेसो सब चलै छलैए। आब एहन हालात भऽ गेलै जे दर दोकानवला सब के हाल देखबे करै छी केना हइ। आ हमरो सब जे एहि तरहे अबै जाइ छी, भोरोके मॉर्निंगो वॉक करऽ जाइ छलियै, ओहो बन्द भऽ गेलै। कतऽ जाउ, घरेमे बैठल रहू। पुल चौकके कोइ पूरा जनकपुरमे अहाँके देखियौ लाल बाबू केहने है, स्थानीय निकायसँ लऽ कऽ नगर प्रमुख तक सब जे है से मुख दर्शन बनल है, कोइ नहि अबैए, जनै है सब कोइ, ओ नहि जनै से बात नहि है। पीड़ा एक दूटा नहि अनेकन अछि। सवारी साधन के सवारी चालक सँ यात्रु धरि के अतेक परेशानी अछि कि ओ सब जनप्रतिनिधि के गारि पढ़ऽ समेत कनिको नहि हिचकिचाइ छथि। बड़ दिक्कत भऽ रहल यऽ, कनिको मिस्टेक होतै तऽ गाड़ी प्लेट से पानि नहि बन्द भऽ जेतै तऽ गाड़िए सीज भऽ जेतै, इंधने सीज भऽ जेतै। बहुते समस्या है सुनने कि एहि लऽ के मेयर सब प्रधान सब कुछ नहि करि रहल है, रोड नहि बनाबि रहल है, बड़ दिक्कत होइए बस आ गाड़ी गरम रहै, गाड़ी मोबिल गरम रहै, रहै, इंजन धुआँ दिअ लगैए, ऊपरी सब ने पानि चढ़ि जाइके लऽ के जाइ छै। आ गाड़ीके कठिनाइ है कि अइयो ने अहाँके ई नेता सब अहाँके अपना मात्रे दो बेटीके मात्रे घर भरे है कि एहि जनताके नहि देखे है। सालके करीब करीब 4-5 हजार हमसब कर दै छी मोटरसाइकिलके, आ खराब भऽ जाइ खन तऽ खराब भऽ जाइ है। नेता सबके मात्रे अपन तलब भत्ता मात्रे पबै कि नेता सबके अहाँके ओकरा ओ नहि, एहिके जनता सब मिलके ओकरा ओ सब रखन तो जाके मारो पीटो तभी ठीक है, दोसर उपाये नहि है कि एका। ई समस्या औझुका वा बरसात के समय में होबय वाला समस्या मात्र नहि अछि। नाला के पानि समेत आब सड़क के बीचे में आबि रहला से समेत ई समस्या सब दिन के समस्या भऽ चुकल अछि। स्थानीय सरकार जनकपुर धाम उप महानगरपालिका ई सड़क जनकपुर धामे में रहल रहितो हुलाकी राजमार्ग अंतर्गत के आयोजना बनाओत कहैत अनदेखा कऽ रहल अछि तऽ वडा अध्यक्ष आ वार्ड सदस्य सबके तऽ कोनो फिकिरे नहि देखा रहल अछि। जनप्रतिनिधि आ संबंधित निकाय के निकम्मापन सँ हजारों हजार यात्रु तथा सर्वसाधारण दैनिक जोखिमपूर्ण यात्रा आ जीवन यापन करऽ बाध्य भऽ रहल छनि। एहि सड़क सँ जनकपुर धाम सँ बाहर जायवला आ जनकपुर धाम आबयवला यात्रु तथा सवारी चालक सब तऽ आब जूता पहिननाइए छोड़ि देने बतबैत छथि, मुदा तैयो कोनो सरकार जनप्रतिनिधि आ संबंधित निकाय के कोनो मतलब नहि अछि। आशा करी संचार माध्यम के एहने पहल सबसँ प्राविधिक रूप में अस्थायी रूप में समेत तुरंत बनाल जायत। अपन टेलीविजनक लेल कैमरा में सुमित शाह के साथ में पूरन शाह, जनकपुर धाम।